जय मिथिला। हम टिप्पू झा एखन मधुबनीके गौशाला रोड पर छी और मिथिलामे अहाँ जहन गर्मी काफी होइ छै, पेटके प्रॉब्लम रहै छै, तऽ लोक सत्तूके काफी महत्व छै, सत्तू पी जाइ छै। की नाम भेल यौ? संजय गुप्ता। संजय गुप्ता जीके दुकान पर एलहुँ हेँ। हमरा एक गिलास अहाँ सत्तू बढ़िआँसँ बना कऽ दियौ। केना अहाँ बनबै छियै सत्तू? 15 रुपये गिलास। 15 रुपए गिलास। अयो, एहिमे तऽ नेबो तऽ ज्यादा देबै ने? हँ, देबै। 15 रुपया ठकबै ने ने खाली। देखियौ, एतऽ भुजा सब सेहो छै, भुजा सब एहि जगह पर देखियौ, भुजा छै आओर सत्तू। आयो साहु जी, देखियौ, हमरा लेल ई बनबै छथि। कनि इम्हर ताकि कऽ कहबै नेबो। आ देखियौ, नेबो सत्तू। ई जे सत्तू बनबै छियै, बहुत जगह अहाँ देखैत हेबै कि अथियो सब बनबै छै, की कहै छै, प्याज, मिर्ची, हरी मिर्च डालै छै, लेकिन हमरा चाही प्लेन वाला। देखियौ, ई की देलियै? काला नमक। आँ? काला नमक। काला नमक। देखियौ, काला नमक देलखिन आ देखियौ, सुन्दरसँ बना रहल छै। मधुबनी गौशाला रोड पर जँ अहाँ सब इम्हरसँ जाइ तऽ ई संजय जीके दुकान छनि। एक बेर एतऽ आबि कऽ सत्तूके आनन्द लेब। सत्तू देखियौ, बहुत साफ सुथरा पैकिंग कऽ कऽ रखने छथि। आओर अयो, एहिमे एहिमे की ब्रेडो रखने छियै यौ? एहिमे माछी नहि लगैए एहि वजहसँ? आँय? साफ होबे करतै। देखियौ, कते साफ सुथरा व्यवस्था छै एतऽ। जल मक्खी नहि अबै, माछी कहै छै मिथिलामे माछी मक्खीके, आ बाहर सबमे कहैत हेबै। देखियौ, ई हिला कऽ एकरा केना बनबै छै, कनि ओ जे ढक्कन जे मिलबै छियै से। सत्तू? हँ, से देखाउ कनि, एकरा घुमबियौ ने। नहि नहि, ई चलबियौ ने। देखियौ, कते सुन्दर साफ सुथरा। दिन भरिमे कते बेच लै छियै? कए गिलास एखन, कते गिलास? गर्मीके आब तऽ सीजन आबि गेल ने। कोनो ठीक नहीं है। तैयो? 15 हो जाए, 20 हो जाए। आँय, 1500, 1500? गिलास, गिलास। अच्छा, आ ई भुजा सब केना दै छियै यौ? आयो, ई भुजा सब, भुजा, भुजा, भुजा? 8 रुपये 50 ग्राम। देखियौ, ई भुजा छनि, पैकिंग छनि और सुन्दर सुन्दर। जँ इम्हर आयब, मुरही पैकिंग दुकान छनि, साफ सुथरा। एहि दोकान पर आयब जरूर, हिनकासँ एक बेर पी कऽ जायब। जय मिथिला कहियौ, जय मिथिला। जय मिथिला।